बाबू के बेटी हम छी दुलारी, फोफी हमर नाम या। बाबू के बेटी हम छी दुलारी, फोफी हमर नाम या। राजा जनक जी के गाँव हमर नाम मिथिला धाम या। राजा जनक जी के गाँव हमर नाम मिथिला धाम या। के दाय गे दाय, हमर बाबूजी कहै छथिन कि बेटी तू पढ़ि लिख कऽ ना हमर नाम रोशन करही, हमर नाम रोशन करे। हमरो एकटा सपना छै कि पढ़ि लिख कऽ हमहूँ आगे बढ़ू, अपना पैर पर खड़ा हो। हाँ, और वैसे भी आजकल के लोग सब सोचे है कि बेटी पढ़ लिख कऽ की करतै, बाद में जाके तऽ चूल्हे चौका करे के छै। लेकिन ई बिसरि गेलै कि अखन के जमाना ओहन नहि छै। आइ के कल के जमाना में बेटा बेटी में कोई अंतर नहीं छै। पढ़ाई लिखाई के कोनो अंत नहीं छै। अरे केतबो लोग सब पढ़ लेतै तैयो खत्म नहीं हेतै पढ़ाई लिखाई। आब जे पढ़लक से पढ़लक हमर बेटी। अब चाहे छी ओकर सबेर सकाल शादी विवाह कऽ कऽ हमहूँ फ्री भऽ जाउ, किया तऽ युग जमाना खराब छै, दिन समय खराब छै, कतऽ की हेतै नहि हेतै की देखलक के देखलक। आँय, ताहि दुआरे हमहूँ चाहै छी अपन बेटीके बियाह शादी करा कऽ अपन फ्री भऽ जाउ। आइ लड़का वाला आबि रहल छै हमरा बेटीके देखै लए, देखा सुनी भऽ जेतै तऽ दिन फाइनल कहिए के शादी विवाह कऽ कऽ अपन छुटकारा पाबि जायब, छुटकारा पाबि जायब। किया तऽ गरीब आदमी छी, अगर जे एहन ओहन बात भऽ जायत तऽ कतहु भऽ कऽ रहब, कतहु मुँह देखाबै लायक रहब नहि रहब। ताहि दुआरे चाहै छी जर जुआन बेटीके बेसी दिन घरमे नहि राखी, नहि राखी। जा रहल छी, आइ लड़का वाला आबि रहल छै। लड़का वाला आब देखक ने की केना की कहै है, तकर बादे ने कोनो बात विचार हेतै। दाहो रानी गेलखिन हँ पढ़े ला, आ घर के जे बूढ़ा छथिन से कोन फेरी में लगल छथिन नहीं पता। बचलिए हम तऽ हम तऽ घर के नौरी छियै, चूल्हा चौका करबै, खाना पीना बनेबै। आँय, आ एगो दाहो रानी एते देखते, भौजी खाना बनि गेल? भौजी खाना बनि गेल यै? हाँ खाना बनल छै, खाली खाय वाला के इंतजार छै। अच्छा तऽ कनिक दितु ने निकाल कऽ, हम चलि जेतै फेर बाहर। ओ अहाँ कते चतुर छियै ये। आदमी के हमरा काम काज देखै के छै ने यार, पढ़ाई लिखाई पर ध्यान देखे छै। पढ़ाई छै हमरा घर के नौकरानी सबके कऽ कऽ के देब आ सबके हल्ला मारबै। भोरे उठै छै तहाँ निकल जाइ छै। भोरे भोरे कोन चिल कौआ के लड़ाई भऽ रहल छै? आँय, किछु आँखि देख के तू सब उठला हन? किछु आँखि देख के? आइ घर में सर कुटुम एतै आ तब तू सब कां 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 केने छै तू सब। आँय? कुटुम? कोन कुटुम एतै? हाँ कुटुम एतै, फोपी दाई के घर देखी एतै, बुझलिए कि नहीं? लड़का वाला आबि रहल छै। हाँ घर देखी होते दाई के। बाबू ई तो की कह रहल छ? दाई हम सही बात कहै छिया, किया कि कांच कुमार बेटी के बेसी दिन नहीं रखे के चाही, घर में नहीं रखे के चाही, किया कि दिन समय खराब छै, जुग जमाना खराब छै। लेकिन बाबू हमर पढ़ाई लिखाई अखन पढ़ाई लिखाई हमर कंप्लीट होने भेलै, हमर शादी के बारे में सोच लेल हां। बस कोना कर, पढ़बै? बस कर, पढ़ाई लिखाई करिया। अरे बियाह के बादो तू पढ़ाई लिखाई कऽ सकै छै, आँय? बियाह के बादो कऽ सकै छै। आइ फुलिए के देखी, आँय? बियाह भऽ गेलै आ धिया पुता भऽ के बाद ओ मैट्रिक के परीक्षा देलकै, आँय? फेर देलकै कि नहि देलकै? आ तू बात करै छै पढ़ाई लिखाई के, जे पढ़ला से पढ़ला, अब शादी के बाद तू पढ़िया सासुर में अपन, जते तोरा पढ़ै के तो पढ़िया। अब बेटी के जे बियाह थाम लेलखिन हँ से ढौआ छन ढौआ। बस करू, दादी बने के कोशिश नहीं करू, अहाँ पुतोह छी पुतोह जकाँ रहू। अरे ढौआ है तब ना हम बेटी के बियाह करबै। हैं? लबर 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 हमर लबर बोली त हिनका एनाही मिरचाई एनाही त लगतन, है। आ बेटी के त फरके लागै छन। चलू कि नहीं, अहाँ जाओ खाना बना कऽ। बना के खिया दै छन नीक जकाँ। बात करै लए आबैया, कोनो बात करी तऽ बीच में टुप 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 दादी जकाँ बाजैत रहता। दाई जा किताब कॉपी रखा, जा लड़को वाला आबिए वाला हेतै, बुझलक कि नहि? जा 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 आ तैयार भऽ जा कनी, लड़का वाला एतै तऽ तोरा देखा सुनी करबा कऽ हम चाहै छी सबेर सकाल बियाह शादी कऽ कऽ हम फ्री भऽ जाय, बुझलक कि नहि? जा। ठीक छै बाबू। हे माँ भगवती, निके निके हमरा बेटी के ई रिश्ता फाइनल भऽ जइहा, निके निके रिश्ता फाइनल भऽ जइहा। कनिया अहाँ चाय ताय चढ़ा दियौ, लड़का वाला आबिए वाला हेतै। बौआ। हाँ बाबू। जे पूछतौ से जवाब दी है। अच्छा ठीक है। कहले लड़की पढ़ल लिखल है ना? जाइते तऽ छी तऽ अपने ने पता चलतौ। कते दूर है? बस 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 अतै रोक गाड़ी अतै अतै। ओ, इधरे है? हाँ हाँ इधरे छै। ओ ई गाँव जे है? हाँ हाँ हाँ। अच्छा चल। किनका यहाँ? चुना ला लेतो। चुनालाल जी के इनका। हाँ हाँ। अच्छा, चल। कोनो चीज में पिछड़ी है कि नहीं? नहीं नहीं, चला ना। कनिया, कनिया छी ये, कहाँ गेलौ, कहाँ गेलौ कनिया? तैयार कर रहल छै दाई के, कला चिल्लाइ छथिन। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै ठीक छै, तैयार करू। लड़का वाला जे घड़ी नहीं एलै हन। आबू आबू, बैसियो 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 सरकार, बैसियो। आबै में कोनो दिक्कत तो नहीं भेलै? नहीं नहीं, दिक्कत नहीं भेल, कोनो दिक्कत नहीं भेल। ई के भेलै ने अपने के? ये हमर बचवा भेलै। इनके बारे में कहै हाँ हाँ, छै? इनके बारे में कहै छलै। हे माँ भगवती, हमरा बेटी योग तऽ बहुत नीक लड़का छै, बहुत नीक। हमरा बेटी के आ हिनकर जोड़ी बहुत नीक लगतै, नीक लगतै। खैर झुनालाल बाबू। हाँ। अखन अखन तऽ हम चाय पानी के व्यवस्था करै छी। चाह पानी छोड़ू, कनी तऽ खा दिअ तऽ पहिले। अच्छा। और काम छै आगे यौ। अच्छा, लड़कियो देखेबै, लड़कियो देखेबै, पहिले चाय पानी। कनिया, कहलहुँ चाय पानी चलाउ ना, चाय पानी चलाउ ना। अच्छा ठीक है, हम लऽ की के के लिए यहाँ चाय पानी जा है, आबै छी। लाउ, जल्दी लाउ, ई खालू जल्दी। तू हाँ। सब बात विचार कऽ लिया बढ़िया से। हम तो कऽ लेबे करबै, तू बढ़िया जेते देख लीहे आ पूछै के जे पूछै से पूछ। हाँ हाँ, जे पूछबा के है हमरा बचिया से पूछ सकै छी, अहाँ सब पूछ सकै छी। कनिया, चाय चल, चाय पानी चलो। लियो सरकार, उठाइयो, उठाओ आहो। बिस्कुट सब नहीं छलै जे छुछे चाय लऽ के एलियै। के देलखिन तऽ हम कतऽ से लेके एलियै? दुकान से मंगवा लै के चाही ने, कोनो धिया पुता के पाइ दैत के मंगवा लै तो। हुनका पता छलनि तऽ के ने पाइ दऽ के गेलखिन? फेर दे, फेर दे। बात बेसी बना, जाओ जाओ जल्दी। हमरे पर खिसिया गेल। और सब कहियो झुनालाल बाबू। और सब तऽ सब बढ़िया ठीक छै ने? हाँ हाँ, बढ़िया छै। अपन अपन छै ठीक? हाँ हाँ, अपनो ठीक छै। की कहै छी, गहूँम सब बाग केलहुँ, पटवन सब कहिए देलियै, आब खाद छीटै के रहि गेल। आब खाद अनबै तकर बादे छीटबै। नहि, हम सब खाद छीट के नीचे आबै छी, पटौन तटौन। निचाइन भऽ गेल? हाँ। वाह, बहुत बढ़िया। हमहूँ केने छियै, 2 बीघा मे केने छियै गहूँम। ओ 2 बीघा मे? हाँ हाँ हाँ। हम तऽ 4 बीघा मे केने छी, बढ़िया जेतै। ये अपने खेत है कि नहि? अपने खेत यऽ हमरा, कमी नहि यऽ भगवान दया से, गाड़ी घोड़ा अपने यऽ हमरा। वाह। हेलो, की अपने के बचवा की करै छै? बचवा करै छै ई सूरत मे हीरा घोसै छै। सूरत मे हीरा घसै छै? हाँ। कते कमा लै छै? 40 हजार भऽ जाइ छै, 45 हजार भऽ जाइ छै, ताहिमे कमी नहि रहै छै। सुखा सुखी की? आब सुखा बुझा। नहीं नहीं, खा पी के 40-45 हजार रुपया महीना के बच जाइ छै। ओ, खा पी के 40-45 हजार रुपैआ कमा लै छियै? हाँ। वाह, हे भगवान, हमर बेटी तऽ खुशी खुशी से रहत ओहि घर मे। ताहिमे दिक्कत नहि हैत, हर चीज के भगवान हमरा भरपूर देने यऽ। लेन देन में की केना कहै छियै झुनालाल बाबू? हम तऽ गरीब आदमी छी सरकार, हम जे कहबै से तऽ हम नहि दऽ सकै छी, लेकिन जे जुड़त ओ हम दै लए तैयार छी। चुनालाल बाबू, पहिले लड़की आनू, लड़की हमरा बचवा के पसंद हेतै तो वहाँके लेन देन आगे हेतै। अच्छा अच्छा अच्छा, हाँ, हाँ, ठीक छै, हम बजा दै छी, बजा दै छी। हाँ हाँ, दाइ के नेने आउ तऽ। ठीक छै।